सब गोटाके नमस्कार। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। हमर नाम मनीष झा भऽ गेल। मनके बात मिथिला समाचार जे छै से आइ जे छै से मिथिलाञ्चलके पावन धरती पर वट सावित्री पर्व छै, तऽ अहियोठमा जे छै से नवविवाहिता वगैरह सब एहिठमा जे छै से पूजा पाठ केलथि हँ। तऽ आउ जनै छी कि नाम भेलै चाची? सुनीता देवी भेलै। अच्छा, एहि पाबनिके की महत्व छै? ई पतिके लम्बी उमरके लेल ई व्रत कयल जाइ छै, जाहिमे सावित्री सतवानके पूजा होइ छै, भोला बाबा पार्वती जीके होइ छै, विषहारा भगवानके होइ छै। एतऽ ई मतलब फर्स्ट बेर जकर रहै छै से कि हमेशा, मतलब कि कहिया से कहिया तक होइ छै कोनो लड़कीके शादीके बाद? शादीके पहिला साल से शुरू करियौ, जा तक हुनकर पति जिन्दा छै ता तक हुनकर उमरके लेल करल जाइ छै। अच्छा, मतलब एहिमे से एहिके पाछू कोनो कहानियो छै की? सावित्री सतवान वाला कहानी छै, जे अभी कथा सुनबे केलिए हँ। हँ हँ ओहिमे हुनकर विवरण देल गेलै हूँ हूँ कि पतिके लेल सावित्री यमराज से लड़िके अपन पतिके प्राण वापस लेलखिन। हूँ हूँ इहे व्रत हुनकर कथा। ठीक छै, धन्यवाद सब गोटाके। अपन सहयोगी अंजलि झा संगे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखैत रहू मनीष झा मिथिला समाचार ऑन द यूट्यूब चैनल। धन्यवाद सब गोटाके। फेर भेटै छी मिथिलाके पावन धरतीसँ। फेर जे छै से लोकसभा इलेक्शन पर लगातार हमर सबके कैंपेन लागल यऽ। की होइ छै एनडीए सरकारके, ओ हमर सबके दिल्लीसँ लए कऽ पटना तकके चुनावी हलचल छै। सब गोटाके धन्यवाद। जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद।